हमरा दीदीए के बदौलत तऽ धिधोरा उठतै। कदल को खाली पजिया आबै छौ ने। तऽ धिधोरा जे उठतै तऽ हमर दीदी जरि जेतै। नहीं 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 नहीं। जय बाबा सन के लाल। बच्चा, हाँ। हमरा लगै छौ कि नया स्थान जे छै ने, ई अशुभ छौ। भोरसँ लऽ कऽ साँझ हुअ जा रहल छौ, अखन तक एकोटा मुला नहि फसलो। नहि फसलो। तू ही कहने छली ना हाँ। कि बाबा ओहिठाम पोखरि महार छै, चारो तरफ नदी छै, ओहिठाम अपन आश्रम बनाब, रास्ता छै, बगलमे लोक अबै जाइ छै। हाँ। जरूर एतऽ देखबै लए कोइ। हाँ। एहन एहन जगह जे देखेबै ने तऽ लगैया अहिना भूखे मरऽ पड़तौ। गुरु। हाँ। अपने मन की डोर को हाँ। संभाले रखिए। सम्हार के राखू। बर्दाश्त करके रखिए। एतै मौसम बन रहा है। अच्छा ठीक छै, तऽ मंत्र एक बेर पढ़तह। तापमान बदल रहा है। हमहूँ ध्यान में छियौ, तूहूँ ध्यान में रह। ह्रीम क्लीम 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 गाय कुमारी गाय कुमारी गाय कुमारी गाय कुमारी गाय कृष्ण मुरारी मिले कुमारी है सुमारी है। ए बच्चा, हमरा लगे कोई आबि रहल छौ। बाबा, गोर लगै छी। आयुष्मान भव, आयुष्मान भव। बैठो बालिके। खूब। अहाँके गोर लगै छी। खूब खुश रहू, खूब खुश रहू। बैठो बच्ची। बैठो कन्या। एहिठाम बैसू, एहिठाम बैसू। इधर आ जाओ बच्ची। ये बाबा के सामने बैसी का ना। आप इस साइड आ जाओ बच्ची। अहाँ एहि भाग चलि आउ कन्या, एहि भाग आउ। मारना किसको है, दोनों आदमी को? अब बैठ बैठ बैठ। हाँ। बाबा, ई हमर बहिन छै। अच्छा अच्छा, ई अहाँके बहिन भेल? हाँ। आ ई, आ ई के भेल अहाँके? हमर छोटकी बहिन भेल बाबा। अच्छा अच्छा, अपन बहिन अछि? अपन बहिन। अच्छा, आ की कष्ट छै बच्ची के? बाबा, हमरा बाल बच्चा नहि होइए, ससुराल मे बड़का ना मारैए सब। हाँ? बच्चा नहि होइए? चेला, बड़का प्रॉब्लम छौ। बाबा। हाँ। कोनो कोनो आदमी के सुनलियै कि बाबा ने बड जानकार छथिन, सब किछु के इलाज करै छथिन। यहाँ जाउ ओतऽ अहाँके बहिन के बच्चा होइए जायत। चेला, हमर बखान कही पहिने। अरे बाप रे बाप, अहाँ बड़ी ठीक जगह पर एलहुँ हँ। हमर बाबा घंटी लाल जे छै ने, अहाँके अपन तेहन प्रेमक मंत्रसँ हुनकर कष्ट दूर करत जे सदाके लेल अहाँके बहिनके दाय दंदना उठत, दंदना उठत। ए, हमरा चेला के बात पर तोरा विश्वास नहीं छौ? हैं? नहीं छौ तो जो लऽ जो एकरा। नहीं। हाँ, विश्वास छै बाबा। विश्वास छौ? हाँ। सब जगह से भटक के आयल छै, एकरा भरोसा नहीं होइ। तऽ निदान हेतौ, जरूर निदान हेतौ, अखन निदान हेतौ, लेकिन बाबा, ये हाथ जोड़ ना बाबा। एम्हर आ। ए चला, कनि खुचा कुमार। आप एम्हर उधर जाइए। कनि हाथ देखियौ। बाप रे बाप, राहु आ केतु दुनू एकठाम मिलल छौ, शनि के नक्षत्र छौ, आ ताहिके बाद तोरा एकटा चीज और छौ, संतान तऽ अबै छौ लेकिन बीचे में चौपट भऽ जाइ छौ। बात सही छै? बात सही छै ना? हमरा किया कष्ट रहत? बहिन के टेंशन यऽ तऽ हमरा बच्चा हेतौ तोरा, बच्चा हेतौ। हाँ। अच्छा, एकटा चीज बता बच्ची, बियाह के कते साल भेलो? 12 साल, 12 साल, 12 साल। 12 साल? ओहो हो हो। अरे, ई तोहर दुर्भाग्य छौ जे 12 साल में तोरा एकटा मुसरी तक नहीं भेलो, नहीं भेलो ना? ठीक है बाबा, 12 साल में तऽ 13 टा बच्चा भऽ जायके चाही। एकदम हेबाक चाही। अच्छा बच्ची, तोरा घर वाला प्रेम करै छौ? हाँ बाबा, करे गुरु। छै प्रेम, बहुते प्रेम करे बाबा। गुरु। मगर एकटा समस्या है बाबा। सुनो। जाके तू पूजा पाठ करना पूजा करना ताबे हमहूँ ओने देखै छी करवा लग छै तू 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 नहीं कहलिए हां जे ओ भस्म तैयार कऽ के रखिए। हँ बाबा, एकटा समस्या है। हाँ, की? प्यार तऽ हमर दूल्हा बड़ करै छै हाँ, हमरा। हाँ। पर कहै छै तोरा बाल बच्चा नहि होतौ ने हाँ। तऽ हमरा ने हाँ। हम दोसर बियाह कऽ के लेब। जरूरत नहीं छै, हम तोरा अखन एहन मंत्र मारबो, एहन मंत्र मारबो कि तोहर जे छै अगले साल दिया पुता। हाँ। ठीक है। लेकिन कोखिया गोहारि करऽ पड़तौ। ओ की होइ छै बाबा? ओ सबसँ अलग में कयल जाइ छै कोखिया। अहाँके बाबा बजना बाबा छथि, खाली बजबे करै सुन छथि। चला ना जो ने गुरु। चल मार सुन सुन बच्चा, हाँ गुरु। एकरा धिया पुता नहि होइ छै आ ई बच्चा के लेल ललाइ छै आ ई हमरा मन में बसि गेल छै, बुझली ना? हम कोखिया गोहारि के नाम पर एकरा उपर लऽ के जाइ छी, ओकरा खाली सम्हारने रह। पसंद छौ ने उ? अच्छा अच्छा, सुन सुन। हाँ कहलहुँ की बच्ची, तोरा कोखिया गोहारि करऽ पड़तौ। हम कोखिया गोहारि कऽ देबो, कोख तोहर जे छै एकदम से साफ भऽ जेतै। मंत्र मारबो तकरा बाद अगले साल जे छै तोरा चौआ बेटा हेतै। हाँ। हँ बाबा। एकरा कोखिया गोहारि करऽ पड़तै। तब हमर हम मौसी हाँ, बनि जेतै। लेकिन ई सबके सामने में नहि हेतै। हाँ। ई हम देखबै, तू हमरा देखबी, हम तोरा देखबै, बाकी केओ ककरो ठीक नहि। छै, ठीक ठीक छै बाबा। ना जा गुरु। आश्रम में। हाँ। हाँ, आय मारे। हम फूल पत्ती व्यवस्था एम्हर करै आबि। छियौ। आबै छियौ बहिन। हाँ हाँ, आय मारे मारा। बाबा के चेला, अहाँके नाम की यऽ? हमर नाम? हाँ। बाबा सनकी लाल। नीक जगह बैसे ना। आँय? बाबा सनकी लाल। हाँ। कहलहुँ कि बाबा केना केना गुहार करै छथिन? अरे बा, हमर बाबा के तऽ बाते नहि पूछू, गुहार जे करै अछि ताहिके जोड़ा नहि, बुझलियै की? हाँ। पहिले तऽ हमर बाबा हाँ गोइठा लाबै छै। गोइठा? हाँ। लाबै छै। हम्म। ताहिके बाद धुनी लाबै छै। धुनी बुझै छियै? ना। नहि बुझै छियै? ए, आमके बीते बीते टोनि टोनि के अच्छा। एकदम ओहिमे घी लगा के, हाँ। मक्खन लगा के, आराम से सजा के कठौती में राखल रहै छै। तकरा बाद? तकरा बाद सबके जोड़ै छै। हाँ। बुझि गेलियै? आ जोड़ि के जा दुनू दुनू जे सामने खड़ा होइ छै हाँ। आ कोखिया गोहर चालू होइ छै, आप रूपी जे कहै छी, जब तक नहि एहिमे धुधकै छै, हाँ। धुधुआइ छै, हाँ। तब तक कोखिया गुहारि शान्त नहि होइ छै। अय्यो। हाँ। तऽ धिधोरा जे उठतै तऽ हमर दीदी जरि जेतै। नहीं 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 अहाँ दीदीए के बदौलत तऽ धिधोरा उठतै। आ ई धिधोरामे अहाँके दीदी केना जरि जेतै? अहाँके दीदीए के पावर से उ धिधोरा उठतै। ओ। हाँ। तऽ से हमर डर देखियौ, भऽ गेल छल। अहाँ दीदी के तऽ बौआ बुती नहि होइया। न। कोनो कारण छै तब ने नहि होइ छै। हाँ, तऽ से वएह के जे छै मिटबैत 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 रगड़न होइत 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 धिधोरा उठि हे जाइ छै। हम 5 साल के रहियै ने तऽ हमरा दीदी के बियाह भेल रहै आ तहिया से हमर दीदी के एकोटा धिया पुता नहि। अरे अहाँ टेंशन आ चिंता नहि लिअ, तेहन जगह चलि आयल छियै ने जे बाबा घंटी लाल आ चेला सनकी लाल। हाँ। अहाँके दुनिया के हरेक कष्ट के निवारण छै। सटकाऊ ना, अरे हल्ला नहीं करू, नहीं तो बच्चा नहीं है। हमर दीदी चिचियाइ छै। अरे हल्ला, अरे हल्ला नहीं करू ना, अरे अहाँ सटकाऊ ना, अरे हमरा से सट, बाप रे बाप, हे बच्चा सुनू, अरे कनी सटू ना, कनी कनी सटू ना। हमरा नहि करे के है कोकिया गोहार के बहिन। की भेलो? देखी ने ई बाबा के नाम ने बो के पता के रहो के ककरो। अरे हम कोखिया गोहारि करबै छियै। एना जे कोकिया गोहार नहि कराबै छियै कोकिया गोहार। अरे सार बच्चा बाबा हेतै एकरा। फँसि गेल। हम नहि। लगतै। हाँ, अरे हाँ। रे बच्चा हेतै। एते अरे बाप रे बाप, अरे बाप, मार। अरे बच्चा। अरे अरे की करे करे अरे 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 मार मार कोन कथा मारो मारो के छै बाबा आइ के बाद तू भूलिए जेबी, भूलिए जेबी तू। आइ के बाद भूलिए जेबी। कोखिया गोहर हमरा करे लाग गे बहिन, एना एना पतियाबै छलो कोखिया गोहर। आब ते छिनरा पंडीजी कहीं के तोरा हम कोखिया गोहर कर छै मार पकड़ पकड़। इमहर इमहर, अब तोहर कोखिया गोहर हम कर। अब तोहर कोखिया गोहर, तू कोखिया गोहर करे छलिए रे, तोहर डिलीवरी करब छी। रुक पंडित, तोहर डिलीवरी हेतौ। एकरा कोखिया गोहर कर। एका जा जा गाँव में, जा जा गाँव में, अइने गे जा। बहिन गे, केना करे छलै कोखिया गोहर गे? खाली भंवर पाजा के पकड़ै छलो हमरा। हमरा तऽ भेल कि धिधोरा में हमर बहिन जोर तो न गेल? ना गे बहिन, जरल यौ तऽ न मर, जरलो से बेकार कऽ देलको, खाली पतियाबै छलू। अगे झरकले उरकले ना ना बहिन के नसीब में होते ना तो कहियो बाल बच्चा होते। चल। हाँ, ठीक है। सबके फेरा में। हाँ, भगवान के भरोसा पर रहै छी। पंडित हैं, अगर हमसे थोड़ा गलती हो गया तो ऐसे धोती फाड़ फाड़ के मारेगा। देखिए तो हैं? इसका हर्जाना कौन देगा? प्रोड्यूसर देगा ना? आप ही लोग बोलिए, देगा ना? आप लोग क्या नहीं बोलते हैं भाई? गुरु गे। साथ कता चली तू रे? केना छी गे? बट मार मार कबा। मारलका। अरे कने छुबे करिए बुझलिए, आ दहा का जे जो मोटकी जे छलवा, आई था मारल को, आई था मार को, देख देख देख। देखिए, अरे अरे तारी दाल का फूट गेल होगा। काज कर ना, अब दोसर ठाम को तो चल। हाँ, चल। अब ई इलाका जे छौ, अब इलाका अपना छोड़। सबके लेल खतरा भऽ गेल खतरा छै। भऽ गेलौ। आब तोरा ई काम बिना नहि करब। तोरा बिना ने मारब। हम मारि तारि तऽ नहि खेलियौ, हम भाई के दियौ। चल चल, उहे धोती पहिर। हाँ, चल चल चल। लगलै छोड़ी ककरो बजा के जे जे अनतौ हाँ। तऽ सारा और मारलकौ। और मार- बड़ा आइटम सा।